सब लत्ती छिन्न भिन्न भऽ गेलै। आ देखियौ एतेक नीक गुलाबके फूल रहै, कहलियै कि हटा दिहे पर से सेहो नहि सुनैत रहै। माय, आबै छी। आबै छियै। सुन तऽ, ई कतऽ तू जे छै से सैज सवेर कऽ चली? कतौ कोनो मेला ठेला जाइके छै? जे ओहि टोला जाइ छियै कनी। ओहि टोला? हँ, बुधनी के घर पर। तोरा दिमाग खराब छौ गे, जे जा रहल छी तू सहेली आ बुधनी घर केकरो घर पर? तोरा पता छौ जे जुग जमाना खराब छै, समय साल ठीक नहि छै। आब तू जवान भऽ गेली, आब तू बच्चा नहि रहली जे जेबही तू अंगने अंगने घूमै लए, बुझले? माय, जो घर जो। सुन ना, तू हमर प्यारी माँ छी कि नहि? आबै छियौ। गे प्यारी माय, हम सब बुझलियौ, लेकिन बाप तोहर हरदम फोन करैत रहै छै ने जे झुलनी बेटीके जे छै से आब अपन दाइ नमहर भऽ गेलै हन, कनि ओकरा जे छै से सैंत कऽ रखबै आ कतहु घरसँ नहि निकलऽ देबै। तोरा पता छौ जे तू जे एना कऽ जे छै से जबरदस्ती भागै छही? आँय? माय, जाइ छी कनि। समय साल खराब छै। सुन, तोहर बाबू कहलखिन हन जे अपन आब बेटी जवान भऽ गेलै हन, बड्ड नीक जे छै से लड़का खोजि रहल छथिन आ ओतऽ जे छै से तोरा बियाह हेतौ। जानै छी, हमरा जे फोटो देखेलकौ हन तोहर बाबू तोरा दुल्हाके, से जानै छी, एतेक हमरा मन गदगद भेलै। बड्ड सुन्दर जे छै से दुल्हा छथिन आ घर, हम कहलियै घर आर केहन छै? तऽ ई घर 3 मंजिला छै। हम कहलियै जे जमीन जथा आ तऽ सब कुछो कमी नहि छै। हम कहलियै लड़का की करै छै? तऽ लड़का प्रोफेसर छै आ ओकर बाप जे छै से एस पी छियै। आब बुझी, एहन घरमे तोहर बाप शादी लगेलकौ हँ। तऽ ताहि दुआरे दाइ गे, कतहु नहि जो। अगर कोनो टोला महल्लाके देखै छी, मौगी सब कहै छै गाँव गाँव दू आ मौगी मनसा एके रहै छै। से तऽ ठीके। कोइ जे अगर कुटी चाल करि देलकौ तऽ एहन घर बर दाइ छुटि जैतौ। कतहु भऽ कऽ नहि रहबै हमे दुनू प्राणी आ तोरो एहन शादी नहि हेतौ। तऽ ताहि दुआरे जो अंगना। माय, सुन ना। समय साल नहि नीक छै, जो। हम आबै छियै करैला के सरिया कऽ। सुन, तोरा बियाह शादी जकरा जे करे के छौ से काम कर, हम आबै छियौ। गे सुन ने गे माय, गे माय, ई छौरी तऽ लगै छै बेकहल छै। एतेक फरिया कऽ कहि देलियै तैयो नहि बात मानलकै हन। आब तऽ हमरा जे छै से दिमागे नहि काम करै छै। आ टोला मोहल्लाके लोक सुनतै तऽ की कहतै? सब देख लेतै तऽ कुटी चाल होइतै जे एहन घर बर भऽ रहल छै, कोइ भंगठा देतै। लेकिन ई गेलै कतऽ छौरी दौड़ कऽ? कते बेकहल छौरी भऽ गेलै। दिन समय नीक नहि छै आ तब चलि गेलै। लेकिन जे मन हेतै से करू, हम जाइ छियै घर। कहाँ रहि गेलै छोरी शनिचरी? कहै छलै कि सवेरे हम जायब। ये सब तऽ भागि जेबै तऽ कथी कि भागि गेलै। आबि गेलही? आबि गेलियै। बाप रे, जब तक तू नहि आबैत रहै छी तब तक जेना तोरा बुझा कि हमर बेचैनी धोने रहै छै। हंसा हमर उड़ैत रहो, दिल के एकदम प्राण जेना बुझा के ऊपरे अटकल हो आ तू अबै छी तऽ फेर ऊपर से प्राण दिल में आके बैठ जाए। सुन ना। की? देखे नहि छी हमर माय केहन छै? की भेलो? हरदम रास्ता घेरने रहै छै। बुझी बात काटि कऽ चलि एलियै। आ हमर बाबू से कहाँ दिन लड़का एगो देखलक हन ने। हाँ, कहै छै बहुत अमीर छै, नौकरी वाला छै, ओकर बाप नौकरी वाला छै, सब सरकारी नौकरी वाला सब छै, बहुत धनिक मनिक छै। हम कहलियै तोरा जे करैके छौ कर, हम आबै छी बुधनी के अंगना से। हम भागि गेलियै। तऽ तोहर के विचार हो, तू बोली। नहि, हम देख, हम प्यार केलियै तोरासँ। हम शादी करबो तोरासँ, ठीक छै? तो बस भऽ गेलै, ताहिमे टेंशन लेके कौन सी बात है? टेंशन तोर माय बाबू लड़का खोजे तऽ खोजे दही, हम दोनों राजी तऽ क्या करेगा काजी? सही। जब अपना दोनों राजी छी तऽ दुनिया के ताकत कोई भी न लग सके, थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछ भी नहीं। बस तोरा साथ दै पड़तो हमरा आ हमरा साथ दै पड़तो तोरा। एहि दुआरे अगर साथ नहि देबही तऽ कोर्ट कचहरी थाना पुलिस कहीं भी जेबही तऽ मारि खा जेबही आ मारल जेबही। सुन न, दुनिया एने से एने भऽ जेतै, बुझलिही? से सब एक किया नहि भऽ जाए, लेकिन हम तोहर साथ नहि छोड़ि सकै छी। बस वादा? वादा। ठीक, बस इहे वादा केने रह। तोर माय बाप खोजे खोजे दही, कोई दिक्कत नहीं। जब ये रिश्ता बुझबे कि तय करे तऽ अपना सब निकलि जाओ कतौ दुनिया से दूर, अपना कहीं पर जाके एकटा छोटा सा प्यारा सा घर बनेबे जाहिमे हम रहबे और तू रहबही। ओहिके बाद हम दुनू गोटा शादी कर लेबे। शादी के बाद छोटा छोटा बच्चा होते, पापा पापा कहते, मम्मी मम्मी कहते। अच्छा। हाँ। वएहमे खुश रहबै। एक बार जानै छियै? के? अगर कितनो सरकारी नौकरी वाला हखिन हमरा कऽ देतै ने हमर माय बाप, लेकिन हम ओकरा साथे खुश न रह सकै छी। लेकिन तोरा साथे अगर नमको रोटी खाय लए मिलतै ने हमरा, तऽ हम ओहीमे खुश रहबै। सुन ना। की? अगर हमर माय बाप अगर हमरा सरकारियो ने दुल्हा करि देतै ने, हम ओकरा साथे खुश नहि रहि सकै छी, लेकिन तोरा साथे नमक रोटी खेबै ने तऽ हम खुश रहबै। तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे में भी मिल रही रोशनी है, तेरा साथ है तो। हमर साथ तऽ हइए हो। तोरा साथ रहबे नहीं तो नमको रोटी में हमरा छप्पने भोग न जाए। अरे साथ जिएंगे साथ मरेंगे, साथ जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम। सच? सच, साथ जीवे साथ मरबे, और कुछ नहीं। दुनिया के दारी के कोई भी कुछ नहीं कर सके, हमरा दुनू के अलग नहीं कर सके। लैला मजनू के तरफ इतिहास लिख कर जेबे। अरे लैला मजनू से भी ज्यादा प्यार करे छे तोरा से। सही? लैला मजनू की केलके उससे भी ज्यादा। सही में? सही में। सुन ना। की? बहुत देर भ गेलै। ठीक? ठीक। और हमर मैं ना काली बिल्ली के तरह एकदम छटपटाइत हेतै जे कतऽ गेलै छोरी। ठीक है, कोई बात नहीं, जो फिर काल्हि खुना की। ठीक है। बाय। बाय बाय। अब हमहूँ जाइ छी, नहि तऽ कोई देख ले तऽ फेर बवाल भऽ जायत। सबटा जे छै से जरना। ये झुल्ली भौजी, ये कथी करै छियै? ये जरना तोड़ै छै। की कहै छियै? जरना तोड़ै बहुत दिन छियै? पर एलियै ने हमरा अंगना। बहुत दिन पर एबै नहि, हमरा तऽ अहाँके दुल्हा सब फुर्सत हैत तभी ने एबै हमरा अंगना। अरे की दुल्हा कहै नहि छोड़ै छी? छलै की? केना छोड़ि देथिन से पहिले कहू। एगो बात लऽ कऽ एली हन। कथी? बुझलियै? अरे एगो हमरा संबंधित में बहुते नीक लड़का छथिन। लड़का? हाँ, वएह एलियै हन हम, की कहै छै, एगो लड़की देखै लए हमरा भेजलखिन हन जे देखियौ अहाँके नजरमे जे केओ लड़की हैत नीक तऽ अहाँके जे पसन्द भऽ जायत तऽ हमरो पसन्द भऽ ओना जायत। ताहि दुआरे तऽ एलियै ओना हन। तऽ हमरा बुचिया के बापो जे छै से खोजलकै हन एगो लड़का। अगर ओ। अहाँके नजरमे यऽ बढ़िआँ लड़का तऽ। ई के छियै भौजी? इएह ने हमर बेटी भेलै। अहाँके बेटी छी? हाँ। हाँ? इएह भेलै। इएह छियै? बड़ सुन्दर देखैमे छै। तब जखन जे छै माय बाप जकर सुन्दर रहतै तऽ धिया पुता नहि सुन्दर हँ, ई बात रहतै? तऽ अहाँ ठीके कहै छियै। धिया पुता सुन्दर ताहि दुआरे एते सुन्दर छै। भैयो सुन्दर छथिन अहाँ। तऽ तऽ पूर्णिमा कहलहुँ के कि चाँद जे छै। हमरा बेटी के बाप जे छै से खोजलकै ने ओ लड़का, ओ हाँ। बड़ सुन्दर, घर बार सब चीज नीक छै। अगर अच्छा। ओहो से अहाँके नजर मे नीक हैत तऽ की कहै छी? अरे लड़का एते सुन्दर छै हाँ। जे नेवी के इंजीनियर छियै लड़का। अच्छा। बुझलियै? देखैयो सुनै में एकदम राजकुमार सन के सुन्दर स्मार्ट लगै छै। आ हीरो घर आ छियै। घर द्वार कथी के छै? घर पोखरिया पाटन छै, सौंसे कोठा वाला घर छै, बुझलियै? दू महला कोठा छै, माय छै, बाप पोखरिया छै। पोखरि छै ओकरा घर मे? नहि नहि, अरे पोखरिया पाटन कहली हन, लोक अंगना घर के नहि कहै छै से कहली हन। ओना कऽ कहबै तऽ ने हमसब नहि चारू बुझै तरफ छियै। देवाल के छड़ देवाली देल छै, तऽ घुमा घुमा के केना भौजी कहू अहाँके? अहूँ तऽ बुझाइया तेनाहिते बजै छियै। आ लड़का, ओह की कहू, दुनू मे मैचिंग खायत, एते सुन्दर लड़का छै। दाइ गे, की बुझलियै? कहि रहल छथिन? की तोरा ई बात पसन्द छौ ने? हैं? बात कर ना तू। तऽ की करबै? करबै अहाँ अपना बेटी के बियाह? ये तऽ जुआन भऽ गेलै तऽ बियाह नहि करबै बेटी के तऽ हम अपने लगन रखबै? हाँ, ई बात तऽ तऽ सही। की कहऽ चाहै छियै? अरे हम कहै छी तब हम दोसर जगह कैला जेबै देखै लए? कते सुन्दर लड़की भेटिए गेलै। हँ। देखले कनिया, देखले बर, की तऽ कहू हमरा पहिले? बेटी के तऽ देख लेलियै, तऽ हमरो एक दिन आब लड़का के टाइम देतियै रहए तऽ देख लेतियै रहए। हँ। हम अभिये फोन कऽ दै छियै, बुझलियै? हँ। आ मंदिर में चलि एतै गहबर जइया, आ ओहि गहबर में आबि कऽ देखा सुनी भऽ जेतै, फाइनल भऽ जेतै, दू दिन में बियाहो भऽ जेतै। ठीक छै, तऽ फाइनल से पहिले करू ने, किया तऽ एकरा बापो के छुट्टी नहि दैत रहै छै। अच्छा। एके बेर अपन देखा सुनी भऽ कऽ आ तुरंत अपन शादी विवाह भइए जैतै। तऽ ठीक छै, भऽ गेल ने मंजूर अहाँके? दाइ गे, देखियौ दाइ कतऽ चलि चलि गेलै। गेलै। गे दाइ, के भागि गेलै एना धिया भौजी? पुता छै ने आइ काल्हि के, तऽ जानै छियै बाल बच्चा के, जब माय माय बाप कुछ बात करैत रहै छै शादी विवाह के तऽ लाज लागऽ लगलै, तें चलि गेलै। ठीक ओ छै, जाउ। लजाइ छै। हँ, जाउ। तऽ ठीक छै, सुनू ने, हम जाइ छी। हँ, जाउ। बुझलियै? लेकिन अहाँ ओके कऽ लेलियै ने? हँ, ओके कऽ लेलहुँ। भऽ गेलै? जाउ। तऽ ठीक छै, हम लड़को के फोन कऽ कहि जाउ, दै छियै फोन कऽ सब। दियौ ग, हम अपना- बुझलियै? अहाँ जाउ अपना घरे, हमहूँ जाइ छी अपना घरे। अपना बेटी के लऽ के एबै कि आओर कुछो सामान आर लऽ के एबै? अरे तऽ लड़का के देखबै, देख लेबै आ देख कऽ जे पाइ कौड़ी होइ छै से देबै लऽ कऽ। सामान कथी देबै तखन लऽ कऽ से पहिले कहू ने। ओहो लड़की के देखतै आ लड़की के देख कऽ लड़की के सामान देतै, भऽ गेलै। आओर कथी हेतै? हम जाइ छी, बुझलियै? हम मंगला बिन नहि रहि सकै छी। लऽ लेलियै हन, जाइ छी। हमर माय जे ककरो हाथ धरेतै, ओहिसँ पहिले हम मंगलासँ बियाह करि लेबै। मंगलाके बिना हम एक पल नहि रहि सकै छी। मंगलाके फोन करै छी। हेलो। हाँ, हेलो। कतऽ छी तू? घर पर। कहले जल्दी तू या तऽ जतऽ मिलै छलियै ततऽ तू आ न। ठीक है। जल्दी आ। ठीक, हम आबै छी। ठीक। सुनि रे, की भेलो? अचानक तू हमरा केला फोन केलियै, बजलही? सुन न, हम तोरासँ जे मिल कऽ ओहि दिन गेलियौ, हमर माय हमरा शादीके तय करि देलकै दोसर ठाम, बुझली? हमरा लऽ कऽ जेतै ओहिठाम देखबै लए। अगर ओ लड़का पसन्द करि लेतै हमरा आ चाहे हमरा पसन्द आबि जेतै ओ लड़का, तऽ उएह ठाम हमरा शादी करबा देतै। हम तोरा बगैर नहि रहि सकै छियौ मंगला। हम तोरासँ जुदा भऽ कऽ नहि जी सकै छियौ। ताहि दुआरे हम घरसँ सिन्दूर लऽ कऽ एलियौ। तू हमरा अपना ले। कान नहीं, कान नहीं, काने से कुछ नहीं होने वाला, की बुझलिए? हम केकरो और के न हुआ चाहै छी तोरा सिवा। हम केकरो हुअन भी नहीं देबो। तू हमर छी, हमरे रहबही, की बुझली? लेकिन लेकिन शादी तऽ कऽ लेबै, लेकिन यहाँ पढ़ाई देतो तब ना। कतहु जाके तू कहली ने जे कतहु दूर चलि जेब, कतहु चलि जेबै, नहि रहऽ देतै तऽ, लेकिन कमसँ कम दोसरके तऽ नहि बनि सकै छी हम। चल, ठीक। ठीक छै। ठीक, हम भगवान के साक्षी मान के तोर मांग हम भरि रहल छी। अब तो खुश? अब तो कोई दिक्कत नहीं ना? नहि। बस। आब कोई नहि जुदा अब तू करि कही सकै तो अपना छै। माय बाप के जेकरा से शादी कराबे के करा दे तू। अब तू हमर छी, हम तोहर छी। अब हमरा दुनू के कोई जुदा नहीं कर सके, ना। के बुझली? ऐसे अच्छा की बात आगे बढ़ जाए, अपना दुनू गोटा चल भाग चले छी यहाँ से। चल। अब बियाह कइए लेलही, चल। चल। जाइ छियै, सब चीज तैयार भेल छै। छै ये भौजी, ये ये भौजी, ये झुल्ली भौजी। कथी कहै छियै? अरे कथी अखनो अहाँ कहै छियै? कथी कहै छियै? आ ये लड़का वाला फोन पर फोन करै छै, सब चीज मंदिर पर तैयार भेल छै, अहाँ कहै छियै कथी कहै छै? चलियौ ने जल्दी से। हम कतऽ जायब? हमरा अपने जे छै से दिमाग काम नहि करैया। की माथा भेल? एकदम जे छै से जी उड़ि रहल या, तऽ अहाँ बाते नहि बुझै छी। की भेल से? जा, ये लड़का वाला देखै छै सब कुछ तैयार केने छै। हम कहलियै हन तऽ अहाँके भरोसा पर। कोन जवाब दिए, कोन नहि? छौड़ी तऽ मिलबे नहि करै छै। सौंसे एक भोरसँ खोजि रहल छियै, कतऽ चलि गेलै, कतऽ। हम कोन जवाब देबै? लेकिन जवाब नहि देबै तऽ ई तंग करिते रहतै। कहलहुँ की के जे कहि देबै लड़का वालाके की के जे ओकरा नानी गाममे कोनो घटना भऽ गेलै हन, ताहि दुआरे ओतहि सब परिवार चलि गेलै हन, कोइ नहि छै घर पर। दोसर बेर जे छै से शादी विवाहके बात लऽ कऽ कहबै। आइयो भौजी, केहन बात बजै छियै? कते हमरा जुबान के अहाँ झूठा बनेलियै। एहि दिन अहाँ सब जे ओके कऽ लेली, हम ओकरा कहि देलियै हन मंदिर पर। देखै छियै सब कुछ, कपड़ा लत्ता सब कुछ लऽ कऽ आयल छियै। देखबै लड़की के तऽ देबै लऽ कऽ। अहाँ केहन बात कहै छियै? सुनू ने, अहाँके बात मानलहुँ, लेकिन हम लड़का देखबै ग, हमरा अपने जे छै से घरमे घटना भऽ गेलै, तऽ पहिले घटनाके देखबै कि ओहिके रचना? अरे ई सब देखबै? नहि हैत। जुबान जुबान होइ छै। अहाँ बेटी के फोन कऽ कऽ बजाउ आ लऽ चलियौ मंदिर पर। बुझलियै? जाओ। एना नहि होइ हमरा छै। जे छै से आब माथा नहि करू, हमर माथा काम नहि करैए। रहू अहाँ, जाओ। हम नहि जे छै देखियौ, से देखियौ करब ई एक सब। महीना के बाद, जाओ। देखियौ तऽ ई केहन छै, जुबान के दऽ देलकै हन। लड़का लड़की के बियाह दोबारा होइ छै कि एके बेर होइ छै? एतऽ देखा सुनी होइ ला, सब चीज करला, हरेक चीज तैयार केने है लड़का वाला, आ ई कहै छै जे लड़की के नानी गाम मे एना भऽ गेलै, ओना भऽ गेलै। नहि करै के मन छलै हन तऽ ई कहतै ने जे हम नहि करब। ई तऽ हमरा जूठा बनेलक ने। हँ,